त्रेता युग में प्रभु श्री राम और माता जानकी का पंचमी के दिन विवाह हुआ था, इसलिए इस दिन को राम और सीता के विवाह की वर्षगांठ के रूप में मनाया जाता है। हिंदू धर्म में राम सीता की जोड़ी को एक आदर्श पति पत्नी के रूप में माना जाता है। कहते हैं कि विवाह पंचमी के दिन प्रभु राम और माँ सीता की पूजा करने से शादी में आ रही बाधाएं दूर होती है, साथ ही पति पत्नी का रिश्ते में मजबूती आती है। हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनहि बहु विधि सब संता। रामचंद्र के चरित सुहाए, कलप कोटि लगी जाहि न गाए। जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करहि सब कोई। जिनके कपट दंभ नहीं माया, तिनके हृदय बसहु रघुराया। अगुण सगुण गुण मंदिर सुंदर, भ्रम तम प्रबल प्रताप दिवाकर। काम क्रोध मद गज पंचानन, बसहु निरंतर जन मन कानन। कहु तात अस मोर प्रणामा, सब प्रकार प्रभु पूरन कामा। दीन दयाल बिरदु संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। होई यही सोई जो राम रचि राखा, को करि तर्क बढ़ावै शाखा। अस कहि लगे जपन हरि नामा, गई सती जहाँ प्रभु सुख धामा। हम मिथिला के बेटी अहाँ सबके माटी मिथिला के यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कर रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करब। विवाह पंचमी मिथिला क्षेत्र के सबसे प्रमुख सांस्कृतिक और धार्मिक पर्वों में से एक है। यह पर्व त्रेता युग की उस पावन घटना का स्मरण करता है जब भगवान श्री राम और देवी माँ सीता का विवाह संपन्न हुआ था। मिथिला की भूमि, जो देवी सीता की जन्मभूमि है, इस अवसर पर अद्वितीय उत्साह और श्रद्धा के साथ यह पर्व मनाती है। विवाह पंचमी हर वर्ष मार्गशीर्ष महीने के शुक्ल पक्ष की पंचमी तिथि को मनाई जाती है। यह तिथि उस शुभ दिन का प्रतीक है जब राजा जनक के जनकपुर धाम में राम और सीता का दिव्य मिलन हुआ था। इस दिन को वैवाहिक जीवन में प्रेम, समर्पण और आदर्श का प्रतीक माना जाता है। मिथिला की भूमि को देवी सीता का जन्मस्थान होने का सौभाग्य मिला है, इसलिए विवाह पंचमी न केवल मिथिला के लिए बल्कि पूरे सनातन समाज के लिए एक गर्व का विषय है। इस दिन लोग भगवान राम और सीता के आशीर्वाद से अपने वैवाहिक जीवन को सुखमय बनाने की कामना करते हैं। विवाह पंचमी पर्व एक ऐसा अनूठा अवसर है जो धार्मिक आस्था और सांस्कृतिक परंपराओं को एक साथ जोड़ता है। मिथिला की पवित्र धरती पर इस दिन की धूमधाम, श्रद्धा और उत्साह हर व्यक्ति के हृदय को अध्यात्म और गौरव से भर देता है। जय श्री सीताराम। विवाह पंचमी मिथिला केर गौरवशाली परंपरा। विवाह पंचमी मिथिला सभ्यता आ संस्कृति केर अटूट हिस्सा छैक। ई पर्व हर साल अगहन मास केर शुक्ल पक्ष पंचमी तिथि पर मनाओल जाइत अछि, जखन भगवान श्री राम आ जानकी सीता केर पवित्र विवाह भेल छल। मिथिला ई दिन केवल धार्मिक नहि, सांस्कृतिक रूप सँ सेहो विशेष मानैत अछि। धार्मिक महत्व। पौराणिक कथा अनुसार सीता स्वयंवरक आयोजन राजा जनक के द्वारा जनकपुर धाम में कयल गेल छल। जखन श्री राम भगवान शिवक धनुष भंग कयलथि, तखन सीता संग हुनक विवाह निश्चय भेल। एहि के मिथिला के लोक आस्था, प्रेम आ आदर्श विवाहक प्रतीक रूपे देखैत अछि। जनकपुर धाम में विशेष आयोजन। नेपाल स्थित जनकपुर धाम में विवाह पंचमी पर विशेष आयोजन कयल जाइत अछि। राम सीता विवाह नाटक, रामलीलाक मंचन विवाह पंचमी केर प्रमुख आकर्षण छैक। टी ई बारात अयोध्या सँ मिथिला धरि रामक आगमनक स्मरण करैत अछि। विशेष पूजा अर्चना। जनकपुरक जानकी मंदिर में हजारों श्रद्धालु इकट्ठा भगवान राम सीता केर आशीर्वाद ग्रहण करैत छथि। मिथिला केर रीति रिवाज आ परंपरा। मिथिलाक महिला मधुर स्वर में विवाह गीत गबैत छथि, जेकर तेरे जो तेरे सखी सीता रामक जोड़ी। अल्पना आ सजावट। लोक अपन आंगन में पारंपरिक अल्पना आ मधुबनी चित्र सँ सजावट करैत अछि। मिष्ठान आ भोज। पारंपरिक मिथिलानी भोजन जेना पुआ, मलीद आ दही चूड़ा परोसल जाइत अछि। पर्वक आध्यात्मिक संदेश। विवाह पंचमी केवल एक धार्मिक दिन नहि अछि, बल्कि ई सामाजिक आ सांस्कृतिक एकता केर संदेश दैत अछि। राम सीता केर विवाह कथा पारिवारिक जीवन में प्रेम, त्याग आ समर्पण केर आदर्श प्रस्तुत करैत अछि। मिथिलाक गौरव दिवस। ई पर्व मिथिलाक धरती लेल गर्वक दिन छी। देवी सीता केर जन्मभूमि पर एहि अवसर पर उल्लासपूर्ण वातावरण बनैत अछि। ई मिथिलाक समृद्धि आ संस्कृति के दुनिया भरि में प्रस्तुत करैत अछि। निष्कर्ष, विवाह पंचमी मिथिला संस्कृति आ परंपराक जीवंत उदाहरण छी। एहि दिनक उल्लास आ भक्तिभाव लोककेँ न केवल अध्यात्म सँ जुड़ैत अछि, बल्कि ओ अपन सांस्कृतिक जड़ि सँ सेहो जुड़ल महसूस करैत अछि। विवाह पंचमी मिथिलाक अमूल्य धरोहर छी। जय श्री सीताराम, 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 जय श्री सीताराम।